नमस्कार, जय सियाराम। जय सियाराम चैनल पर सब गोटाके स्वागत करै छी। आइ हम बनेलहुँ हँ उड़ीद दालिके अदौरी। ओहि लेल पहिने दालि साफ कऽ लिअ, सफेद उड़ीदके दालि, तखन बढ़िआँसँ धो कऽ ओकरा फुला लिअ आ तखन फेर भिनसरमे नीकसँ साफ कऽ कऽ ओकरा धो लिअ आर फेर ओकरा पीस कऽ खूब नीकसँ फेन कऽ हींग कनि डालि कऽ, कनि बेसीके हींग देबै जे कनि बढ़िआँ होइ छै। आर बड्ड सुन्दर तरकारी होइ छै से। आ अपना सबके तऽ अदौरी भाँटा प्रसिद्ध छै, कोनो जग तिहारमे बिना अदौरी भाँटाके तऽ नहि होइ छै। आ एना कदीमामे, सजमनिमे, सब किछुमे बड्ड नीक होइ छै। तऽ आइ काल्हि तऽ मार्केटोमे आबि गेलैए, लेकिन घरक बनायल तऽ बड्ड सुअदगर होइ छै, तेँ बनबै जाउ। आ कनिक आइ हम तिसियौरी सेहो बनेलहुँ हेँ। धियापुताके तिसियौरी बड़ नीक लगै छै। ओहिमे उएह उड़ीदक दालि, तीसी साफ कऽ कऽ आर ओहिमे नून मसाला जे किछु मिरचाइ जेहन जे खाइत होइ, सादो बनै छै, से नीकसँ फेन कऽ फेर बना लिअ। दालि भातपर, खिचड़िमे, एहि सबमे बड़ सुन्दर कुरकुर लगै छै। सबगोटे बनबै जाउ आ हमरा लाइक कमेंट जरूर करू, चैनलके सब्सक्राइब भी कऽ देबै। जय सियाराम, जय भोलेनाथ, नमस्कार।